M C V Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। फोन करै छियै बुधनाके, आइ वैलेंटाइन डे छियै। एक साथ दू दू गो खुशी सुनि कऽ बुधन तऽ एकदमसँ खुश भऽ जेतै। हेलो बुधना। हाँ, बोल लगे। कहलियै की रे, आइ कथी छियै? तू भूलि गेली? हाँ गे, भूल गेलै, याद कर ना। रे हथीबा, आइ वैलेंटाइन डे छियै रे। वैलेंटाइंस डे छै गे? हाँ रे। ओ, ठीक छौ। कहलियौ की मिलबी नहि? हाँ गे, मिलबो गे पुरनका अड्डा पे। पुरनका अड्डा पर? हाँ। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना गे जल्दी। हम ने 1 घंटा बाद आबै छियौ। 1 घंटा की 2 घंटा में भी तो चलते है, समझली ना? तू तो हरदम 2 घंटा में भी तो चलते। नहीं, हम 1 घंटा में आबै छियौ। 1 घंटा के अंदर अगर तू नहीं बैठल रहबी तो बुझ जाए आइ तोरा से नाराज भऽ जेबो। ठीक छौ, हम 1 घंटा के इंतजार करू। ठीक छै, आबै छियौ। ठीक छौ। ठीक। मंगली के कनी फोन करै छी। हाँ, हेलो मंगली के। की छै? कहै छियौ कि आइ तोरा से मिले के छै, बुझली ना? हाँ। हाँ तो मिली है माखनलाल के पछुआरा में, समझली ना? हाँ, बोल ना। हाँ, आबै छियौ हम मिले। ठीक, आबै छियौ। ठीक छौ, वहीं पे रहिए, आबै छियौ। जाइले बुधना के देबै रे रे बुधना आइ भेलै। अगे गे मंगली, ई की कलही गे? हमरा देखी ना। गे ई तू की कलही? हैं? वैलेंटाइन डे, जे बेला वैलेंटाइन डे। अगे एकरा नहि कहै वैलेंटाइंस डे। त कथी के कहला हे? वैलेंटाइंस डे देखी हम कहै छियौ केकरा कहै छै। एकरा कहै छै, फूल दै छै। हमरो देखी ना एगो छौड़ा रास्ता में देलकै, मक्खन लाल देलकै फूल रास्ता में। गे मंगली, तू हमरा से प्यार करै छी ना गे? हाँ। त ई फेंक आ ये ले, बुझली? हम तोरा गिफ्ट देलियो हन। चल ना, हम त तोरा तोरे से प्यार करै छियै। तू हमरे से प्यार करै छी? हाँ। माथा पे क्रिया हाथ धऽ के क्रिया खोता? हाँ, माथा पे धऽ के खाइ लो। तू केकरो और से नहीं प्यार करै छी? नहीं, उ त रास्ता में देलकै छौड़ा एगो भेटा गेल छलै त उ देलकै त हम ले लेलियै। तू हमरा थके के नहीं ना छी ये? नहीं। हाँ, त इहे नहीं कि हम तोरा से बियाह कऽ लेबऽ आ तू केकरो और लग नहीं, भागि नहीं, जेतै। नहीं, अहाँ के गलत फहमी है, अहाँ से प्यार करै छी हम। तू हमरे से प्यार करै छी ना? चल ठीक। मंगली, उ सब भेलो सब कुछ, अब बैठ दुनू आदमी। कहै छै की? सही से बैठ ना गे। हाँ, सही से। कहै छै की? जे तू हमरे से प्यार करै छी ना? हाँ, अहीं से प्यार करै छी। आ उ मक्खनलाल जे तोरा फूल देलकौ? हाँ, त उ त रास्ता में भेटा गेलखिन के त दे देलखिन त ले लेलियै। त तू कोई देतो त ल लेबही? त अहीं से ना कुछ भी है त तू अहीं से ना प्यार करै छी। आइ जाइ छियै, आइ तऽ एकदम से बुधना देख कऽ खुश भऽ जेतै। दुनू गोटा चलबै, की करबै? मंगली की हमहूँ तोरे से प्यार करै छी। हमहूँ तऽ अहीं से प्यार करै छी ना। हम बहुत बड़का सपना देखैत रहै छी गे मंगली। बहुत सपना देखैत रहै छी, दुनू गोटा प्यार करबै, दुनू ई गोटा अपना दुनू के घर बसे। हाँ। बुझली? हाँ, दुनू गोटा जइबै, घर बसेबै। ओकरा तऽ उ देखै थोड़े ना है। रे दोगला। आई गे शनिचरी तू गे। अरे दोगला, उ के छियै तोहर से बोलता? गे ई हमर दोस्त के गर्लफ्रेंड छै। तोरा दोस्त के गर्लफ्रेंड छौ कि तोहर छौ रे? गे हमर दोस्त के गर्लफ्रेंड छै। कमे ना कम से कम सामने में तो तू झूठ ना बोल। गे ई हमर नहीं छै गे। ये तू किया कोने छै, चुप हो जो ना गे। आ गे ई के छौ तोहर? तू किया पूछै छै गे? तोरा जितना पूछै छियौ उतना कह, के छौ से कह। ई तऽ हमर लवर छै। लवर? हाँ। की माँ! अरे बालक पोता। की भेलै गे? दोगला के जाले मोल, तू बोल, तू बोल हमरा साथे धोखेबाजी किया केली? गे हम तोरा साथे की केले धोखाबाजी गे? रे दोगला, तोरा अभी हमरा नजर के सामने छोरी से तू प्यार करे चली आ तब तू हमरा से तो झूठ बोली, कह हमर लवर छै, तू कहै छै हमरा दोस्त के गर्लफ्रेंड छै। रे दोगला। बोल गे तू गे, मारे किया छी गे? मारेगी अखन तऽ थप्पड़ मारे छियो। अखन शुक्र मना जे हम पैर के जूती नहीं निकाल लियो न, न तन तोर एगो चमड़ैया नहीं लागल रह दबो। ये बोल गे तू किया कोने छी? रे दोगला, कते बड़का सपना संजोगने रहिए। कोन सपना ये गे? दुआरे जखने तू कहली जे 1 घंटा के बदला तू 2 घंटा में भी तो चलतो, हमरा तखनी दिमाग में शक पकड़ ललके जे ना, कुछ न कुछ जरूर बात छियै। हम तै दुआरे 1 घंटा पूरे से पहले हम तोरा देखे ले आबि गेलियो। वाह रे बंगा। बोल लगिए। रे, हम एक साथ दू दू गो खुशी लऽ कऽ तोरा लगे आयल छलियो। कोन खुशी गे? जाय वैलेंटाइन डे छियै, जाइ छियै हम अपना बॉयफ्रेंड के कहबै हैप्पी वैलेंटाइन डे। रे दोगला, एक तऽ तोरा वैलेंटाइन डे के खुशी में फूल लऽ कऽ आयल रहियो दै लए। तऽ की भेलो गे? आ ओ से बड़का खुशी लऽ के आयल रहियो जे तू सुनते खुश भऽ जैती रे। गे, बोल लगे, कोन खुशी छ? रे मुझा से तोरा आब कथी कहियो हम? तू बोल तऽ हमर लगे। जिंदगी बर्बाद कऽ देली। आगे हम तोर जिंदगी कहाँ बर्बाद कर लियो? रे देखला, सबसे बड़का खुशी ई छलै बोल लगे। जे हम तोरा बच्चा के माय बने वाला छियै। अब तोरी के, हमरा बच्चा के तू माय बने वाला छी? हो रे दगला, हो। आइ गे, तू हमरा बच्चा के केना माय बने वाला छी, आय? जेना तू हमरा झाड़ी में लऽ जाइ छली आ जेना जेना तू झट झट मिस कॉल मारने गेली और फटफट हम रिसीव कहने गेली। आइ गे, मुंह केकरो और से काला करबेन छै आ नाम हमर लगावे छै? रे दगला के जनमल आइ गे। हरामी, कमीना, धोखेबाज। आइ गे। रे कमीना, तू कभी दोसर से हम मुंह काला करे लिए रे? रे खजूर के पिछुआरा में तू लऽ के हमरा गेली रे, ओइ गाछी के हता में तू हमरा लऽ के गे। गेली रे, खरौरी में तू हमरा लऽ गेली रे दगला। आइ गे, मुंह केकरो और से काला करेला, नाम हमर फसावे चल रहा है? मार दो, मार दो, कौन चीज बड़ा हरामी। चुप गे सनीचरी, जबी से हम तोर बार भाषण सुनने जाइ छियो। हम चुप रहिए दोगला? केकरो और के पाप ला के पेट में आ बौरा रहल छै आ नाम फसा रहल छै हमर। चल के मंगली, गर्लफ्रेंड हमर कहीं के। रे दगल फुट फुट्टा रे, करी फुट्टा रे, टाटी वाला रे, पावती वाला रे, मारके वाला रे, एजा वाला रे, रे तोरा जुआनी गोल लागतो रे, तोरा भज्जर गिरतो रे। गे माई गे, गे हम बर्बाद हो गेलियौ गे। आब ओहि बच्चा के केकर नाम देबै गे? हमर माय बाप जानते तऽ हमरा चाप चढ़ा कऽ मारि देतै। तें कहै छै आदमी एने एने कमीना पर विश्वास नहि करै जे जते भी अगर प्यार करे वाला आशिकी है, एहन एहन दोगला के पहले पहचान ले, नहीं तन एक के एक पर लाइन मारैत रहे छै और एगो के दिल में रखने रहे छै। आइ देखलिए हमरा साथ कते बड़का धोखा केलके, हमरा बच्चा के माय बना देलके बिना सुहागन बनने ही और दोसरा के लोग फरार भऽ गेलै। आब अहाँ सब बतबू, हमर जिंदगी कतऽ जेतै? अगर हमर माय बाप जानते तो चाप चढ़ा कऽ मारि देते या तो कोई भिखारी के हाथ धरा देते। हम अपन जिंदगी हम खुद बर्बाद कर लेलिए। ताहि दुआरे सोचि समझि कऽ प्यार करम केकरोसँ, बल्कि हमरा नहीं अंधा भऽ कऽ प्यार में और एक कमीना धोखेबाजसँ प्यार नहीं करब।